चीज पसारि लेलियै भऽ गेलै। आब कनिका कनिका हे मसुआयल है, आब भरि दिन रौदा लगतै भऽ जेतै, पिसा लेबै। मानि देने छियै कारिक महाराजके, चढ़ाइए टा देबै खसी। हम कनिका मात्रे हे रहि गेल सुखाइके, पिसा लेबै बेरिया नहि। हरदियो भइए गेल है, इहो पतरो कोइ भइए गेल। जीरा मरीच है कि नहि सुखाय, इहो सुखाइए जेतै। कनिका उला लेबै, छुआ देबै कनिका कनिका, भऽ जेतै। कथी करबै आब, भइए जेतै। माय ये माय। की? पैसा दे ना। कथी करबा पैसा? दे ना पैसा। कथी करबी? हम कतऽ से दियौ पैसा? पैसा पैसा करै छी, हम कतऽ से दियौ पैसा? हमरा देतो बाप तब ने हम पैसा देबो। ई तऽ हमरा मायरो खिएतै। तू तेहन मार तेहन नहीं बात तू ला ना, तू बजै। ढोवा ला ना, तोरा लो हो तू ला ना। कहाँ है हमरा पैसा? बाप दे ना। बाप हमरा देतो तब ने हमरा दे पैसा। ना गे हैं? कतऽ से देबो? टेंशन दे ना तू। तू हमरा ओहि तोरा टिकी ला वाला बताओ। से, ओहि टिकी वाला पहलवान से तू हमरा मारि खिएबे, तेहन हौ से हमरा मारिते मारिते हमरा चरसा रद्द कऽ दे। नहीं मारतो, तू फुसला लिए नहीं ला ना। तऽ बाप देतो हमरा तब ने हम देबो। देबे, तोरा दऽ देतौ, तू मांगी जो ना। ककरा हम दे? ओकरा से मांगब मारि खाइके? हमरा मारिते मारिते तू हमरा चरसा रद्द कऽ देत, हम नहि जेबो मांगऽ। ला ना गे, ला ना। हाँ, हमरा लग नहीं है पैसा तैसा, झूठ वाला बात। देना। नहीं है हमरा पाइ हो तो ताइ। तोरा ला देना। नहीं है। हाँ, देना माय। हमरा बाप देतो तब ने हम देबो पैसा। हो तो तोरा ला जो ना, नोक तू थैने छली। हमरा लग नहीं है, झूठ। देना जल्दी। हमरा नहीं है तऽ हम कतऽ से बाप से मांगबे कि हमरा से मांगबे? जो ने बाप से मांगिए। हमरा ला एको रुपया नहीं गे। कतऽ से हम देबो कह? बाप से मांग के ला ना। टिकी पहलवान पप्पाश्री रवि एक कभी तोरे जो ढौवा मांग हमरा के मार। मार तू है, जो ने मांग के लाग न। हमरा डर लगे बुरे जे पहलवानिए देखबे त हम नहीं जेबो ओकरा ला ढौवा मांगे ला। तू तऽ तू नहीं जेबही आ तू नहीं, मार तू ला मार के हमरा चलते नहीं। हमरा लग हाँ, आबै छै हमरा मांगा, तू हम ला। जाउ ओकरा जरे मारि तू खाइ। ला ना गे, तोरा ला मारि खाइ लए बताओ। जाउ तू, तू तऽ हमरा आरो मारि खिया के राखि देबे, बुझले? तेहन तेहन तू तोहर चालि चलाबा देखो छौ, हमेशा पैसा पैसा मांगै छै। हमरा मारि देती तू, हमरा मारि खिया देबे। दे ना, वाह, दे ना। मारतै हमरा। हमरा लग एको रुपया नहीं चली मांगी तोरा हम दऽ देबो, नहीं कहियो तो ये 100 रुपया देबे। तऽ आब नहि है एते कनी मनी, आब घरो लागी राखि लै छी ने हैं? पापा के नहीं कहे टिकी पहलवान। हँ। फेर नहि हमरा कहबै। टिकी ओ में हमरा लटका देन देत देन हमरा कऽ फेर। देने रहै। नहीं दे, नहीं कहे की। हँ तऽ नहि कहबै, हमरा मारतै। एहने बात है। आब ओते राखि जेबै बुकनी पिसेबै से हमरा ये कथी करबै एतबा ढौआ से? हमरा कुछो नहि फुराइए। कहाँ से कहाँ से चलि अबै, कतऽ कहाँ से खेल कूद कऽ, खाली ढौए मङ्गैत रहै, खाली ढौए मङ्गैत रहै। हम ई बुकनी कथी से हम पिसेबै? मिलवला हमरा उधार पीस देतै? हे भगवान। हे कनिया, सिरहा वाली, कैला भगवान भगवान करै छा? कथी कहू ये माँ, ई छौड़ा तऽ हमरा मारि खिया कऽ राखि देतै। मर्दबा तेहन है टिकी पहलवान, हमरा तऽ काटि देतै। आ जेन्नी से अबै तेन्नी से खाली हमरा ढौए मने रहै खाली। ढौआ बने तू भगवान के हल्ला करै छा सौंसे गांव के। ठीका तऽ हम लै छी, हम भगवान के तो कथी के भेल हो तोरा? कथी कहू, ढौआ रुपया देने छलियै, कथी कहलकै, बुकनी उकनी पिसा ले कारिक महाराज के ही मान। देखै छी बुकनी पिसबेला सबटा छी ओरिया ओरिया कऽ दौड़ै छी। हम कथी लऽ कऽ पिसेबै आँय? आ भऽ जतो ने। एहि छौड़ा बात नहि मानल के लऽ गेलै हमरा लग से पाइ आ हमरा तऽ आब सुना। मारि दे। एगो बात जानै छह? कथी माय? तू तऽ कथू नहि जानै छह। हे भटोलिया वाली न चिकन मुँहे। हाँ। गे दैया, गे दैया, हे भगवान, तोरा दिया एते कुचिष्टा करैत रहै छौ से बाते छोड़ि दह। कथी कहै छल गो हमरा दिया? ए कथी नहि कहै छल हो, बहुते बहुते बुड़बक बात कहै छौ। हमरा दिया? तऽ नहि। कहत। ओहि दिन हम आयल रही ने जा तऽ कहै जे माय, ओकरा लग कैला जाइ छै, हमरा लग कैला नहि अबै छै? ओ तऽ तेहन ही नहि निमन से गाड़ी से भेटचौर करैत रहै है लोक सबके, अहाँके, हमरा सबके। ओ तेहन बात तोरा कहलको। हमरा बारेमे एहन एहन बात बाजल गो माय? कहत ये, ओकरा बारेमे हम कहियो नहि कोनो बात कतहु बजलियै यऽ, हमरा बारेमे एहन बात बजलै यऽ। आ ई अबै है पहलमान तऽ हम सब बात ओकरा हम कहै छियै, रत्ती से पत्ती हम सबटा साँचे कहि दै छी हम। आ तब हम दुनू आदमी जाकऽ तब हम ओकरा कहै छी से। हमरा नहि निमन लागल ओ बात सुनि के। हम कहै छी सिरहा वाली कते बढ़िया है, बाप रे, जे जखनी जाइ तखनी ओ तैयार भऽ कऽ दऽ दै छै चट्टे। आ सेहे देखियौ तऽ हमरा बारेमे केहन बात सोचलकै ये हैं। ई अहाँ सबके नीक लागल गऽ? तू ऊपर? एनिया बा ने, हम कहै छियो से। कहू तऽ हैं। आ ई अबै तऽ हम सब बात साँचे हम कहबै, देखियौ ने। बैठा। कथी? जानै छ कथी माय? तोरा बेटा के नींद लागल छलो ह। हाँ। घर देखी आयल रह। हाँ। तो उहे चिकन मुही भड़का देलको की कहै छै ओकर बेटा नहि नीमन है। बुझियौ तऽ। रोटी सुइया खाइ छै। ए हम सुनलियै कान से। कथी कहै दुनिया में माय, जोरी लगाबी आ जोरी फुटकाबी नहि। हमारो डटबो कैलियै। आ देखियौ तऽ केहन केहन बात हमरा आओर की घर परिवार बारे में सोचैयै। हमर फैमिली सब एहन छियै कहियो? नहि नहि नहि। आँय? आ देखियौ तऽ केहन बात बजलै। तऽ नहि नहि नहि, हम तऽ नीमन सोचै छियौ ने। अहाँ निमन सोचै छी तऽ नीके बात अहूँके कहै छी नहि? आब हम जाइ छियौ। जाइ छियै? हाँ। बैसू ने कनि देर आरो। तऽ हम एलियै एगो काम से। कोन काम? दिया बा। कथी लए? हमरा लाज लगै हब। कथी लए कहू ने पहिले। हे दालि छौंकऽ गेली ने तऽ मिरचाइ नहि छलैया। मिरचाइ? हाँ, एहिमे से दादा ने किनका। एहिमे से? हाँ। ये माय, कथी कहै कारिख महाराज के सब ए हमरा लग- कारिक बाबा के जायबा होइए तब ने पूजा करबा। आइ जतऽ ओएह ला घरे। सुखबै छियै, कहलियै सब मसाला तनिका सब एहिमे से दादा। चढ़ौना छै केना ओहिमे से होत? हाँ होतै। होतै। कनिका पत्रक कनिका ओ दादा आ कनि हरदियो दऽ दिया। केना दिए हमरा तऽ कनिका अथी। हम कहै छियौ भगवान, हम नहि छी भगवान। आँय? हम कारिक बाबा के कहि देबै भगवान कारिक बाबा हम खा लै छियौ, तू ताले अपन खइया। अच्छा से खेती कारिक हाँ, बाबा? हाँ, हाँ। इहो कहूँ होइ है? दादा कनिका हम जाइ छियै, बेर भऽ गेल। केना ये हमरा तऽ कनिका अथी बुझाइ है। आब मांगै छी तऽ आब कथी करू, आब दैए दै छी लो। एते से भऽ जायत ने? हाँ लाबा। आ कनि पत्रको दादा ने। पत्रको लेबै? हाँ। लो, ओहिमे से नहि आ भऽ कनि हरदियो दादा ने एगो गिरा। आइ एगो साथी दूटा लऽ लूलू। ला, खुशी जाइ रहू। छियो कते बढ़िया तो छा जे मौचा ओकरा घरे कथू मांगे जात कतौ नहीं है। बुझी नहीं निमन है उ चिकन। तऽ दिल के सुधार रहबे ने करतै तऽ कतऽ से कथी से होतै? होतै? ला हैं? जाइ छियो। होतै माय जा। केहन नहि निमन नहि निमन सोच केलकै। आइ अबै है तऽ आइ हम कहै छी, हम देखी ने हम जाइ छी कहऽ ला। लिअ चाय। ए आई खाना उना कनिका जल्दी बनैया। हे। आई एक जगह जाबू के है। कते हम बना देब, कते हम चलै छी। ए कॉले पर रहबे? आय एनिए आई उ लड़की वाला आबऽ के है। अरे रे अरे कथी खाइ छी? केहन होलिया बनेने छै? एनाही होतै लड़की वाला देखतौ तऽ कथी कहतौ? देख तऽ तोरा से हम तोहर भैया छी आ हम कते हैंडसम जकाँ लगै छी। आँय कहै छै बियाह कर देबै, कहाँ कोनो बियाह करै छ? तऽ एहने हुलिया पर बियाह होतौ? नहि दाढ़ी कटने छै नहि अथी कटने छै। जो कनिका दाढ़ी उड़ी काटि के आ ई लड़की वाला अतै। अपन बियाह भेलो तऽ जय कमला। अपन बियाह भऽ गेल तऽ जय कमला। तऽ हमहूँ तऽ तोरा लागि सोचै छियौ ने, अपने रहै छै कतऽ गाँजा खाइ छै कि टैबलेट खाइ छै, कोनो ठेकाने नहि हौ। तऽ एहन की भऽ जेतै हमरा? हाँ एकदम भऽ जेतै। तू खाली नीक जकाँ रह ने, कनिका हैंडसम बनि के रह तऽ बियाह होबे करतै। तऽ ल ठीक है, हमहूँ जाइ छी सब कऽ लिए लागि। एकदम हैंडसम बनि के आ, बुझलियै? ठीक है। बाप रे बाप, एगो ई है आ एगो हमर घरवाली है। ए बनलै खाना? ले बनबैत रह खाना, हम जाइ छी। ओहो सब चलि आयल है। कतऽ चलि गेलै? बाप रे, कोनो मशीन छियै? खानो तऽ रे नाके पर पीत छै आ चलि जैतै। कथी मशीन मशीन की करै छै? कहू चाची, नाके पर पीत ही। तू कथी के मशीन? मशीन के ठीका तऽ हम लै छी की। की कहू, तेने ओ अपने छै तेने ओकर भाइयो छै। एहि कतन के मशीन हम ठीक कऽ दै छियै, ओहो कतन के मशीन हम ठीक छै। तू कथी मशीन मशीन करै छा? खाना तऽ बनबिते छली। हाँ। आ तऽ ऊपर कोनो बातो कहली तऽ नाके पर पीत कैलक। तू भुखले भुखले छी। पिताइत रहै छै। बैठा कहै छियौ। बैठू ने, कथी कहू चाची। सुना। हाँ, कहू। बैठा। तू कथू नहि जानै छौ, ओ सिरहा वाली न हँ। हाँ। हे भगवान, तोरा दिया एते कुचिष्टा करैत रहै छौ, एते बेइज्जती करैत रहै छौ, से बाते तू छोड़ि दह। ये हमरा से नहीं मालूम छल। तोरा केना मालूम होतो? मालूम तऽ हमरा होइया ने। हाँ। कथी कहैत रहै छौ? हाँ, कथी कहैत रहै बाप रे बाप, भटोलिया वाली। हाँ। एक रत्ती बढ़िया न है। तऽ ई उचित बात भेली नीक से कहू तऽ? आरो बात सुन न। कहू न। न घर वाला के मानै है, न बेटा के मानै छै, केकरो नहि मानै छै। आ बन भनसा कऽ लै छै आ पहिने अपने खा लै छै आ तब ओकरा सुन के खियाबै। ई नीक वाला बात भेलै? अपने पहिने खा लेतै तब घर वाला के खियेतै, बेटा बेटी के खियेतै। एते झगड़ा करै छै घर वाला के से बाते छोड़ि दह। तऽ ई नीक वाला बात तऽ नहि भेली ने। ये अनकर खिलावत केलकै, अनकर अथी लेलकै आ अहाँके ओ कहैत रहैया। हँ तऽ नहि कहै छलो कि से हमरा बेटाके घर देखी आयल तऽ उहे बिगाड़ि देलक। केना अनकर बेटाके बिगाड़तै? सबके बेटा एके रंग ही ने। कहैत रहलो हँ। ई उ झूठे फूसे उ बजैत रहै छै हटबरदम, इनके झगड़ा ओ ने उनके झगड़ा करैत रहै छै। तऽ नहि। आ दे तऽ अहाँ केहन चिकन छी तऽ अहाँ हम सब कतौ बतियाइ छी। हँ तऽ नहि, हम तऽ निमन छियौ ने। हाँ चाची, अहाँ सन कोई नहीं। कोई नहीं। सुना, कहै छियौ हम कथी कहियौ तोरा, हमरा कहू ने। लाज कथी लगै कहब? छौ, बड लाज लगै। कहू ने, लाज देख तऽ पुतहु लग नहि बजतै। अच्छा सुना, हमरा लाज लगैए तऽ लाज लगैए। हम कथी कहै छियौ, तोरा देउरके नहि रह घर देखी आयल? हाँ। के बिगाड़लको? उहे कलमोही बिगाड़ि देलको। बाप रे बाप, देख तऽ एते हम मानै छलियै एते, आ तब हमरा घरमे एते केलकै। तऽ नहि कह हे कनिया, हम तऽ सबके भलाई कऽ दै छियै, सबके कुछो कुछो बच्चाके जाति दै छियै, केकरो बच्चा होइ छै तऽ पेट देख दै छियै, देख दै छियै ने। आ हमरा कोइ नहि देखै छै, कुछो जे मांगे जाइ छियै तऽ बढ़नी लऽ कऽ झाँटि दै छै। ई देखियौ तऽ उचित भेलै? माता पिताके कोइ बहिन लऽ कऽ झटलकै या? से तऽ 100 के जरूरी हब। अच्छा, हम देब की। अच्छा तऽ जा, हम आब की कहियो, हम एते सब बात कहि तऽ ले लेबै ढौआ चाची? हाँ। अच्छा, हम दै दऽ छी। देबो। बहुते ढौआ है, आरो 100 मांगि लै छियै। एतेक लेलियै तऽ हम देबे नहि केलियै। हमर ठक ठकेरी वाला तऽ कामे चलै छै कनिया। हाँ, बोलू ने माय चाची। हे, 200 के काम है। हेतै, लिअ 200 रुपैआ। ला, बड चिकन कनिया छ। अहाँ पर चाची मात्रे हमरा विश्वास हब, की कहू। आ केना हमरा देउरके भाड़ि देलकै या? उहे कलमोही। आ एते विश्वास करके हम रखले छलियै। जइहा झगड़ा कर, छोड़िया नहीं। झगड़ा करे जाइए तऽ की छोड़ कहू, देबो केना? हमर घरवाला बड़ पिता है। तऽ घर वाला में ओकरो घर वाला पिता है रहती, तोरो घर वाला तऽ आरो बढ़िया होतो। नहीं, हमरा झगड़ा जाइ छी करे नहीं हाँ। तऽ हमरा बड़ पीटे लगे हब। तऽ तू कहियो ना घर वाला के। हमर बात मानतै? मानतै, कैला नहीं मानतै? से ओ अपना सीधा वाली एना एना कैलक, कहियो। हे तऽ यहाँ कहबै, कहलियै कहे के तऽ हम कहबे करबै हाँ, की। छोड़िया नहीं, कैला छोड़ देबो नहीं तऽ आरो आरो शिकायत करतौ एते। कथी कहू, अहाँ पर मात्रे हमरा विश्वास चलै छै, कहबै हम अपना घर हाँ, वाला लोग के। जाइ छियै। हेतै चाची, जाउ। ला, दऽ देबो ढौआ। हेतै, जाउ। जाइ छी हमर दबाके कहे से देखियौ तऽ केना ओ सीरा वाली कहलकै यऽ, हमरा देउरके अगुआ आयल छलै आ तब कहलकै एहन एहन बात। हम जाइ छी, हम अपना घरवलाके कहबै। तेरे जेहो काम एते बढ़िआँ मिलल छलैए, भाइके बियाह भइए जेतै एहि बेरी, हे सब काम बिगड़ि गेलै। आब कथी सोचैत होतै भाइयो, केना हम कऽ के एते उपाय से कयने छलियै। आब कहैत होतै भाइ, बोलू इहे नहि कऽ दैए। लड़कियो एते बढ़िआँ कहै छलियै पंडीजी। कतऽ गेल छलियै या? कतऽ गेल छलियै? तोरा कपार पर गेल छलियै। बा, अहाँके खाना बनल छलै, कतऽ गेल छलियै अहाँ? खाना बनल छलै, सब काम बिगड़ि गेल हमर। कथी भेल से? हे, वो लड़की वाला आयल छलैया आ के बिगाड़ि देलकै, कथी कह देलकै, ओ फेर घूमि के चलि गेलैया, कहीं नहि देखबै लड़का उड़का। तऽ एना कैला? आब की जाने गेली के कथी। कथी कहू, एगो बात कहू? कथी? ए एगो बियाह ने होल भाई के अहाँके लागल बौआ के? हाँ। से बियाह देखियौ ने, के तोर के सामान हवा अहाँके? नहीं, के? ए उ सीरा वाली हवा न। सिरहा वाली? सिरहा वाली के नहीं चिन्है छियै अहाँ से? ए, कोन सिरहा वाली? या ऊ सिरहा वाली। ई अपन पड़ोसी आई से? हाँ। अरे हमरा भाई के ऊ बिगाड़ देलकै। हाँ, उहे बिगाड़ लके कि अहाँके तऽ मालूम है ना, अहाँके कुछो कहै छी तऽ हमरा झगड़ा कऽ के उठै छी। चल तऽ। चलू ने, पहिने भाई के बोला लू ने। होइए रे, कतऽ गेलै रे? ए, एने आ। कथी भेल? रे, हम तऽ 2 बेर 3 बेर लड़की खोजि देलियौ, लेकिन तो कहै छी कि भाइये बिगाड़ि दैये। भाय नहि, कानून उ सिरहा वाली बिगाड़ि दैये। चल तऽ आइ ओकरा 9 छौ कहिए लै छी। चलू ए, चलू। हम कैले जाओ, हमरा बियाह नहीं करे के। हम बियाह कऽ लेब। तुहे कह लिया जाने वो। ए, एकरा छोड़ि दियौ, जो तू, चलू। चलू ने तऽ। के कतऽ गेलै श्रावणे? ओइ जे भारी लगे है। हाँ, कथी है? ई पकड़। बाप रे, कतऽ से आइन गदैया गदैया, बाप हो बाप, बाप। ले, सब खुदा के आनि देने छियो। बाप रे बाप। सब काम हमी करिए सर, जवान बेटा है, एक रत्ती कोनो काम जे करतै से की न की भऽ जेतै। ई सब बिगाड़ने हिये मोगी। तो कतऽ गेलै गे? ये निया। हाँ, कथी कथी? बेटा कतऽ? कतऽ क्या नहि गेलै, कतऽ चलि जाइ है, कतऽ नहि खेलऽ जाइ है कि कथी करै है? गेंद खेलऽ जाइ है कि क्रिकेट खेलऽ जाइ है? मैच देखऽ बुझा चलि गेलियै। सब दिन हम खटू, सब चीज हम करिए, तऽ के सब करतै? ओरिया दिए हम। तऽ के आ करतै? बेटा फेर मुँह लगै छै तू। तऽ के करतै? मुँह तोड़ि देबौ तोर हम। केना सब बिगाड़ने छौ तू। हम बिगाड़ने छियै? आँय, हम बिगाड़ने छियै? फेर बजै छै कते रे। तऽ बेटा केकर है? बेटा हमर है। हाँ? तऽ हमर जगह हमरा जगह कहाँ भेलो रे? हम ओन रहैत रहली, पहिले जर जुआन रही तऽ खटैत रहली, बाप मतारी के सहयोग करैत रहलियै। एहन बेटा कहाँ देखलियै हम? तऽ आजकल के धिया पुता ओ नहि है तऽ कथी करतै ओहि धिया पुता के? हम जब मारि खाइ ले ओकरा से। पाइ चोरा चोरा के तोहे दै छै हैं, फल्ला घटि गेल माय पट्ट दबर दऽ दै छै। सब काम तऽ तोहे करबै छै ने। हम कथी करलियै? तू माय बेटा हमरा चैन से नहीं रह देबे से हम बुझै छियौ। तो सब चैन से नहीं रह देबे। बैसू नानी, चैन से अहाँ बैसू, अस्थिर से बैसू। ये कैले बैसू? बस पितायल छी हैं। सब तोरे करनी। बेटे है ने, आ ओहि बेटा के कथी करबै? चटिए चटिए बेटा के लऽ के चटिए तू। तऽ कथी करबै? आजकल के धिये पुते ओहन भऽ जाइ है तऽ बेटा के मारबै? पानि पिया। हैं? कह पड़े तोरा। अच्छा, शान्ति भऽ जाउ, हम दै छी, नहि बाजू। साला सब करम हम ही करी, हमरे हमरे लिखल है सब चीज करऽ के। ई घर के ठेका हम ही लेने छी। एगो पहाड़ जी का एगो बेटा देने है भगवान, लेकिन कोनो काम के ना है, खाली खेल कूद पानी में। लू पहिले, पानी पी कऽ शान्त भऽ जाउ। नहि पीता होते गुस्सा, पहिले शान्त कऽ लू। आ बाले बच्चा ओहन भऽ जाइ है तऽ आब कथी करतै? आँय, मरलो से नहि होई। हेलो हेलो पुत। कथी करबै? दही एक छिपा भात दही। हे, एकटा बात कहू? कथी? आँय? आब कथी रहि गेलो कह के, कह ने। बाप रे, कथी कहू से बाते छोड़ि दौ। बा, उ बुढ़िया जे नहीं है ने, ओ अबै है हमरा बारे में जे है से कथी कही, कथी कथी नहीं, से भटोलिया वाली हमरा के कहै। बुढ़िया? उ बुढ़िया नहीं है, से भटोलिया वाली के हमरा जे है से झगड़ा लगा देलकै यऽ। उ भटोलिया वाली हमरा दिया कहै बोलू, झगड़ा कर बोलू लगा देलक। उ तऽ उ फल्लाँ चिल्लाँ गरम बगरम जे है से बजै छलै। ए, झगड़ा कथी के लागी? कोन झगड़ा लगलै से कह ने। झगड़ा कहाँ ने, ओकरा दियोर के हम अहाँ भाड़ि देलियै, घर देखी आयल छली तऽ। कहिया के बात है? कहिया के बात है? या ओहि परसू खिना के बात है। तऽ हम सब भाड़ि देलियै? हाँ, हम अहाँ कहने भाड़ि देलियै से कहने बजै छलै उ चिकन मुँह ए, हमरा कहै छल। तोरे रहलू चिकन मुँह से एकदम सट्टी सट्टी रहलू हैं। हम किया बड़ सटैत लगेलै से रहलै। हमरा दिया एहन बात सोचते आ एहन जे है से किरदानी करते हमरा। ए, आइ हम धनिया देलियै, आइ हम देखियौ ने अथी राय के साग देलियै, खूब दैत रहलै हँ। दै छै। जोही ने किया जो नहि ने। गेलियै? केना हमरा बारेमे एहन बात सोचलकै? किया नहि गेलियै? धोछिया ई सब हमरा दिया कथी बजै है, कथी नहि, हम कथी छी? किया नहि गेलियै जे हमरा दिया एहन बात सब सोचै? हमरो दिया कतू कहलको? अहूँ दिया बोलू, दुनू प्राणी बोलू, एके रंग है बोलू। रे साह, दुनू ओकरा प्राणी ओते बोलू। ताकत भऽ गेली गे? हाँ। आँय? दुनू प्राणी। आ, चल तऽ चल, आइ हम फरियाई लै चलू छियै। ने, फरियेबे करबै। ओ छोड़ा कहाँ है? खैलकै कि कथी करी है? ला, हल्ला करू ने। रे छोड़ा। एनी आ तऽ बुआ, चल तऽ। छोड़ा ना, चल। चल। तू चल। चलू चलू हम तऽ। बताबै छी। चलू ने। चलू ने तऽ। रे रे, तऽ दौड़ नहीं ई तऽ अहिए भेट गेल। हाँ। अरे हम तोरे लए आबै छलहुँ। आ हम कतऽ जाइत रहलियै? विदेश। तोरे लगाबैत रहलियौ, तोरे दुनू कोई लगाबैत कथू रहलियौ। ने कहै छी अहाँ? अरे उल्टे हमरे ए जे है ए। चोर हुए है सीना चोर। तू सब हाँ? कथी कथी कहले से कह ना। हम सब कथी कहलिए? बजा ना मौगी के, तो कथी बजै छै? घर वाली से हम पूछ अही ना। छियै। हैं? हम अही अच्छी। बाजी ना तू कथी कहै छी, कथी कहलको? बाजू ना अहाँ होइए। तऽ कथी भेलै हमर देवर के कथी केला भर लिया? आ हमरा बेटा के केला भरि आ देलियै? यहाँ बेटा से कोन मतलब है? हैं? आ हमरा दियर से कोन मतलब? अहाँके मतलब ना छै। गए घर धिया पुता नहीं होय से एकरा जनन होय है। एकरा दुनो कोई के देखै नहीं छी। कथी के सर, जनन? बे भाई के ओनाहिते अहाँके कबारा धिया रखने है आ ई दुनो मौज करी है। एकरा रे, तऽ रे हमरा भाई के तो तू ही बिगाड़ ले गाजा पिया पिया के। दाँत तोड़ि देबौ से कहि दै दाँत छियौ। तोड़ि देबौ, कपार फोड़ि देबौ। ए तो कपार फोड़ै छै। अपना घर वाला के नहीं सेते हम घर हम घर वाला के कथी से दिए? हैं? एक तऽ हमरा भाई के बिगाड़ के फेर धऽ कहि दै देने। छियौ, हाँ। कहि दै छियौ भाई के कथी नाम कहि नहि दै ले। छै? कथी कहि दै छै? हैं? कथी कहि दै छै? हाँ, फड़ियाबो। फड़ियाबो। ले। ई लोग कमजोर है। रे रे एके कपार कपार फाड़ि देबौ से कहि दै छियौ। कपार फाड़ि ले ने हमरा। एक तऽ भाई के गाजा पिया के हमर बिगाड़ देने छै। ए कहि दै छियौ तोरा हम। ए तोरा हम कहि दै छियौ। बेटा के यही सब के ए रे बौगी के समझा ले। देख तू अपन मौगी के समझा पहिले। कथी समझा दे हमरा के, हाँ? कुछो तऽ कहले नहि करै छियै ओकरा। कुछो नहि कहै छियै। कुछो नहि कहै छियै, साफ साफ बात दुनू फड़ियाबो। के कथी देखै छै तोरा मन मन मन। हम कथी छी से? हम कथी छी से? तोरा तऽ हम बाप रे, केना छोड़ि देबै? केना कथी छोड़ि देबै? नहि, ई वाला बात ठीक नहि ने भेलै ने। बाप रे बाप, नहि, नहि छोड़बै। केना छोड़बै से करू? हमर बात सुनो। बेटा के केना छी? हमरा देवर के सब चुप चुप अध्यक्ष जी आयल। टिकी पहलवान सन के जी बुझे वाला अपने झगड़ा करे छियै। देख लियो जी। ई सब झगड़ा के जड़ ई मौगी है। नहीं, ई मौगी है। धीरे से अपने सब बेरा बारी कहू की भेलै, कथी ले झगड़ा? ये हमरा घरे आके हमरा घर के सब चीज हम एकरा सहयोग करी तली। अरे गे न तू करे सबसे सहयोग करिए। नेताजी अरे पहले हमरा बात दे। बेरा बेरी अहाँ धीरे से बेरा बेरी। नहीं फरियाद है तो फरियाद नहीं ले नहीं आए। ए फरियाबै तोरा से हम कम छी कोनो। हे पहलवानी धर्म धर्म छै। हम के है? हे देख लियो मार के आना यहाँ से हेतै। कोनो कम छी? हमहूँ नहि कहब। हे सुनू अहाँ से कोनो कम छी? हे सुनू नेताजी अहाँ केकरो जे देवर के बिगाड़ै छी घर वाला के अहाँके सहयोग कऽ देने छलियै। नेताजी सुनू सुनू, वो अपन पहलवानी धक्का जमबै है। नहि जमबै छै, हाँ। रे अहाँ धीरे से बिजनेसमैन छै बात- सार बिजनेसमैन सब खत्म कर देबो से जान। हे, देखो झूठो के चिल्ला बात ना। खातिर झगड़ा नहीं करू, झूठो के बात खातिर। पैसा कूदे हो, सुनू ना। पैसा के बल सब निकल जतो। सुनू ना। देखै छ भैया, अध्यक्ष जी। देखै छ बोलियो गाँव के। समाज है, गाँव समाज में झगड़ा करना ठीक है। जरूरी बात है। ओ सोना हम केहन लोग छी से कह दो। हमर परिवार बाल बच्चा केहन छै? बोला ताहू बहुत अच्छा था, वो बहुत बढ़िया, अहाँ सब लेकिन गांव महिला समाज के में ना गप करवा सुनि ठीक के बात होता है। झगड़ा नहीं करू, बात कहू बुझू, तकर बाद की छै बात के फैसला नहीं, करू। ठीक है। लड़ाई केने से ठीक नहीं है हेतै। नेताजी जी कहू धीरे ई से। पहलवान जी कथी कहल गया? हमर परिवार एकरा घर चल जाइए आ एकर परिवार के कान भरी अच्छा, नहीं, ठीक। या झगड़ा करी। हाँ। एकरे परिवार के पूछियो कि हमर परिवार एकरा घरे जाय है? पूछियो पहिने। सुनू अहाँ के घर जाइ छै तऽ कोनो दिक्कत छै कि आबै छै कि नहि आबै छै से कहू। हमरा दिक्कत कथी है? सब चीज से हमरा लेन देन सब चीज से सहयोगे करै छी। आँय आ ई हमरा बेटा के घर देखी बिगाड़ि देलक, जे से भाड़ि देलक। अच्छा सुनू कोना के बुझलियै? कोन निमन बात है से कहू? केकरो ना, घर ई बिगाड़ तऽ देतै, बढ़िया बात केकरो नहि जोड़ा छै। लगाबऽ नहीं जानी तो जोड़ा तोड़तै। नहीं हे नहीं, सुनू। उजाड़ी न बियाह हजारी न जंगल। नहीं, अपने सुनू ना। कोना बुझलियै जे इएह कहलक अपने के इएह बिगाड़लक? हमरा केना बुझ कोई कहलकै या? सुनू हमरा सबके कोई कहलक? सएह तऽ के कहलक बाजू। सुनू ना। कहलक तब ना हम कहलियै, एकर बेटा के बुझलियै? नहि। आ एकरा पुछियौ ना, हमर एकर भाई के जे हम घर तोड़े घर तोड़ी तोड़ देलियै से के कहलकै से कहबै? के हां कहलक हमरा? के कहलक कहियो? देखियौ एकर घरवाली तऽ सब तू एते रहली हम करैत एते प्रेम एते सब कथू से, आ तब हमरा देवर के ई जाके भाँटि देलक। ई नीक वाला बात होइ छै ने? तऽ सबसे कहू नहीं बहुत आ नहीं। ताहि पर से ई पहलवान जी अबै छै पहलवानी लड़े। अध्यक्ष जी पुछियौ एकरा के कहलकै या? हमर कनिया कहियो गेलै एकरा घरे? आ सुनू ने, मुदा अहाँके ई गप के कहलक? सब पूछियो ने हुनका कनिया ओ तऽ पहलवान जी। कहबे करै छै, अहाँ कहू के कहलक? हमरा के कहलकै? हाँ। उ जे उ बुढ़िया नहीं अभी उ टोला में के उ my गे काकी दिया काहे ना, काकी के के नहीं चिन्है टोला में? तो वो बुढ़िया काकी के के नहीं चिन्है? ओ झगड़ लगौन काकी। अब झगड़ लगौनी बुढ़िया है अहूँ कि के वएह कहलक? उहे कहलक। वएह बुढ़िया झगड़ लगौनी दुआ बुढ़िया। कोई के लड़ा के बर्बाद कए देत। हे अहूँ बुझै छी, हे टिकी पहलवान जी अहाँ बुझै वाला लोक। लड़ू नहि, बातके बुझू, काकीके गपमे नहि पड़ू, समाज उजाड़ि देतै, बुझलहुँ ने? हम देखै छियौ की करै छै। हमसब अहाँ सब विश्वाससँ मिल मिलापसँ रहू, जहिना रहै छियै ओहिना रहू। तऽ एगो बात कहू तऽ सब हमरो लिए कहू हे चाची। कहू। तोरो चाचे कहलो। कहू। हाँ, हमरा वएह माइए ले कह आ मिरचाइयो लऽ गेल ग, देखलियै? पकड़को लऽ गेलै आ तब सब बात कहै छलै। आगे तोरो से कुछो लेलकू? हमरा से 200 रुपैयो लेलकै। देखलियै? तू कहाँ कहली कि फल्ला फल्ला चीज लगेले बुढ़िया? छोड़ि तऽ दियौ। हम किया नहि गेली? शान्त बुढ़िया रहू। हमर झगड़े लगबै आयल है, आ ई मांगि कऽ लऽ जाय। अच्छा हे सर तऽ खून करवा देतै। तऽ हमरा कैला नहि कहले पहिने? हमरा हम किया नहि गेली से हेतै झगड़ा लगबै छै। काकी अले से तू केना निकलिया? हम किया नहि गेली से बुढ़िया है कुटनी बुढ़िया गाँव गाँव घर घर झगड़ा लगबै है, ए, टोल टोल में पहलवान जी, झगड़ा लगा सुन, देतै। ई तऽ आरो पढ़ल लिखल तऽ अहाँके कम से कम हमरा से कह चाही ने पहिने से। हैं ओ काकी कते झगड़ लगनी ओ तऽ हमरो बुझल छल गे, ने कह चाही ने कि काकी कहलक? तऽ हम कथी कहू? हे सुनू, अहूँके कहै छी, बुझैवला लोक छी जी। ओ काकीके गपमे नहि पड़ू, ओ कते गाम उजाड़ि देलकै। हे टिकी पहलवान जी, अहूँके कहै छी, ई गप बुझिकऽ चलू, बुझैवला लोक छी। ओ कत ओ गाम उजाड़ि कऽ ई गाम आयल यऽ, हम वार्ड वार्ड घुरै छी। एना लड़ू नहि, मेल मिलापसँ रहू, ओ दोसरके गपमे नहि पड़ू आ ई बुझू ठकबो करैए आ झगड़बेबो करैए। ठीक भैया, जे गलती भेलो से आब एना नहि होइके चाही। दुनू भाई मिल के रह, पड़ोसिया छा, आब एहन चीज नहि होइके चाही। तू अपनो कनिया के समझा दह, हमहूँ समझा दै छी। रे गलती तऽ हमरो से भेल ना। हाँ। हमहूँ तोरा देखत जथा भाभी हाथ पैर सब चलाबे लगलिए। धन्य अध्यक्ष जी अले से आँखि खोलि देलक अपन सबके। भौजी हे मिलके गलती भऽ गेल, हमरो से गलती भऽ गेल। ए, तो देखियौ अपना दुनू के मिल पड़ोसिया छी, प्रेमी में छली अपना हाँ, दुनू की गोटा। कहू? बुझली? लिअ दुनिया तऽ झगड़ा अहाँ लगा सब तो मिल अपन कऽ रहब। रहब, हम मिल के रहब। देखै छी चलू, दोसर चलू ठाम, चलू नहि तऽ ई अपना, दोसरो गाम ले उजाड़ि चलू देत। चलू।